पुलवामा हत्या भेल रहै धर्म पूछि कऽ, ओहिपर मोदीजी ऑपरेशन सिन्दूर चलेने रहथिन। तहिना एहिठाम राज्य पूछि कऽ हत्या भेलै हन एकटा बिहारीके, ओकरा प्रति आब रेखा गुप्ता जी या केंद्र सरकारमे मोदी जी की करै छथिन, ओकर हम हमर हमर सबके इंतजार रहत। दिल्ली के जंतर मंतर पर छी और अपने सब देख रहल छियै जे एतऽ जे बिहारी छथि, जिनका मोन मे ओ दर्द छनि जे एकटा बिहारी के बिहारी होय के खातिर गोली मारि देल गेलै, ओ सब एतऽ आयल छथि और एहि आंदोलन मे भागी बनि रहल छथि। और जरूरियो छै एकजुटता, बिहारी के एकजुटता। हमसब मजदूर जरूर छी पर मजबूर नहि छी, एहि बात के जानऽ पड़त और अहिना एकजुट भऽ कऽ आगू बढ़ऽ पड़त। की नाम भेलै अहाँके और एहि घटना के केना देखै? हमर नाम आशुतोष आनंद भेल और ई जे घटना भेलैए एहिके बारेमे जतेक कहल जाय ओ कम हेतै। बहुत बर्बरतापूर्ण घटना छै ई, ठीक छै? ताहि दुआरे हमसब इकट्ठा छियै एतऽ आइ। आओर देखियौ, शुरूसँ देखल गेलैए, मतलब हमसब जहियासँ हम एतऽ 17 साल भऽ गेल हमरा दिल्लीमे, कतहु ने कतहु कोनो ऑफिसमे, कोनो कार्यालयमे, हर जगहपर एगो बिहारी शब्दके एगो गारि जकाँ प्रयोग कयल जाइ छै, ठीक छै? जहन कि हमरो सबके शब्द ई गौरव हेबाक चाही, हमसब प्राउडली कहै छियै हमसब बिहारी छी, ठीक छै? तऽ ई घटना मतलब एगो गोली मारि देनाइ, मतलब कीड़ा मकोड़ा बुझि लेलखिन हेँ बिहारीके, ई सब बुझि लेलखिन हेँ। मतलब की गलती छलै, हम तऽ नहि छलियै घटनास्थल। स्पीडी ट्रायलके मांग भए रहल छै एहिठाम, लेकिन हमर हिसाबसँ जे भी घटना भेलैए ओ बहुत बर्बरतापूर्ण छै। आओर एहिमे स्थानीय जे नेता छथिन एतुका, या जे भी रेखा गुप्ता जी छथिन सीएम, हुनको से हमर सबके मांग अछि जे ओ पीड़ित परिवारके अपना घर पर बजेलखिन, अखन तक ओतऽ पहुँचलखिन नहि, तऽ ई बहुत उदासीनता छै सरकारोके एहि प्रति। ताहि दुआरे हमर सबके ई आन्दोलन अछि आओर एहिमे 3टा मांग छै जाहिके लेल एतऽ ई आन्दोलन भऽ रहल छै। पहिल मांग छै जे पीड़ितके परिवारके जे छै 1 करोड़ रुपया भेटबाक चाही। दोसर मांग छै जे परिवारमे एगो सदस्यके, चूँकि पांडव शायद हमरा जानकारीमे अकेला छलखिन हेँ जेकि पूरा परिवारके सम्हारै छलखिन हेँ, तऽ दोसर आदमीके 1 करोड़के अलावा एगो आदमीके नौकरी देल जाय सरकारी। आओर तेसर मांग जाहिके लेल मुद्दा उठल छै ओ छै जे स्पीडी ट्रायल होइ। ई घटनाके लम्बा लम्बा समय तक नहि रोकैके छै, एकरा त्वरित कार्रवाई भऽ के ओकरा फांसीके सजा भेटै, ई सुनिश्चित होइ, हमर इएह कहबाक। धन्यवाद। आइ अहाँ सब जंतर मंतर पर आंदोलन में एतऽ भागीदारी बनल एलियै, केना देख रहल छियै घटना के और की की मांग छै अहाँ सब? हमरा सब, हमर नाम पारसनाथ झा भेल, हम दिल्ली द्वारका सेक्टर 8 सेक्टर 10 में रहै छी। एहिठाम पांडव जी के विशाल विरोध प्रदर्शन में एहि दुआरे एलहुँ ताकि हुनका न्याय मिले। आब ओ तऽ चलि गेला, हुनका परिवारके भरण पोषण कोना हेतै? अकेले छलखिन हेँ परिवारमे कमाइ वाला। 1 करोड़के मांग अछि, धनराशि मिलो आ एकटा सरकारी नौकरी मिले, और प्लस जे पुलिस वाला मारलखिन हेँ हुनका फांसीके सजा होइ और कोई सजा नहि होइ। एहि दुआरे हमसब एलहुँ हेँ, सम्मिलित भेलहुँ हेँ मैथिल समाज। नीक बात कहलखिन हेँ कि स्पीडी ट्रायल होइ। चूँकि दिल्ली पुलिस अगर एहि घटनाके जाँच करतै तऽ ओ कखनो नीकसँ नहि हेतै आओर ओ सफल नहि हेतै, ओहिमे जरूर किछु ने किछु त्रुटि रहि जेतै, कियाकि अपन डिपार्टमेंटके बचेबाक कोशिश हेतै ओहिमे। तऽ स्पीडी ट्रायल या सीबीआई जांच के जे अहाँ सब मांग कऽ रहल छियै, कतेक लागि रहल छै जे सरकार एहि बात पर सुनतै या एहन तरहक कोनो कदम उठेतै? एकर अहाँके मात्र एक लाइनमे जवाब छै जे माछ हम बना के राखि देलियनि आ ओतऽ बिलाइके ठाढ़ कऽ देलियनि रखवाली करैके लेल, ई पॉसिबल छै? नहि छै। हमरा सबके एकेटा समस्त बिहारवासीके मांग अइ कि एस I T के गठन होइ, स्वायत्त एजेंसी से एकर जांच होय। जे लड़का पांडव कुमार छलै, घर के एकमात्र कमाए वाला पूत छलै, एकर माता पिता वयोवृद्ध छै, बहिन जे छै से बहिन के ऐसे 2 साल पहिले जे छै से तलाक दऽ के बहिन के और एकटा भगिना भगिनी छै तकर भरण पोषण करै छलै। एकर जे एकटा छोट भाय छै टीवी सँ पिछला 3-4 साल सँ ग्रसित छै। तऽ आब देख सकै छियै कि जेनाकि मनोज तिवारी जी गेलखिन ओतऽ, बहुत नीक बात, कुछ मददके बात केलखिन, ओहि बच्चाके इलाज करबैके बात केलकै, लेकिन अखन तक घरवलाके जे हुनकर फैमिलीसँ छनि हुनक सबके कहनाइ छै कि अखन तक एहिपर कोनो सुध नहि लेल गेलै। अपने सबके इहो पता हैत और फोटो सोशल मीडिया पर बीजेपी हैंडलसँ देखने हेबै जे आइके डेटमे रिमोट कंट्रोल मुख्यमंत्री जे दिल्ली के छै श्रीमती रेखा गुप्ता जी, से अपना झूठ फूस बजा के हुनका उठा के अपना कार्यालय तक बजायल गेलै, ओहियो पर कोनो सुध नहि लेल जा रहल छै। ई परिदृश्य अपने सबके सामने है। ई बहुत नीक बात कहलथि है जे जखन एहन तरहक घटना होइ छै तऽ अक्सर हमसब देखै छियै जे फोटोबाजी कऽ कऽ सब सोशल मीडिया पर दऽ तऽ दै छथिन प्रलोभन, लेकिन ओहि पर कोनो काज फेर नहि होइ छै। सालो ओहि विक्टिम परिवारके दौड़ा पड़ै छै, ताहिके बादो कोनो न्याय भेटै नहि छै। तकरा केना देखै छी और आइके एहि आन्दोलनके अहाँ सबके की मुद्दा छै? देखियौ, कतहु ने कतहु हमसभ बिहारसँ छी आओर मिथिलासँ छी, तऽ कतहु ने कतहु सब अपन अपन दर्द सबके एके छनि, तैँ सब गोटा तऽ जुटलखिन हँ। आओर धन्यवाद मिथिला मिररके सेहो जे अहाँसँ सेहो आह्वान केने रहियै जे सब गोटा एतऽ एकजुटता देखेबियौ, किया तऽ एकटा गरीब परिवारके न्याय भेटै। पैसा देनाइ, नौकरी देनाइ, ओ सब ओ कोनो ओ अथी नहि छै, ओ पैसा भेटबे करतै, दबाव पड़तै, नौकरी भेटबे करतै। लेकिन जे ई घटना भेलै हँ, ई घटना फेर नहि होइ, फेर कोनो दोसर बिहारी भाइ या कोनो मैथिल भाइके एहन तरहके हत्या नहि होइ, से सबक हेबाक चाही। हुनकर स्पीडी ट्रायलमे जहन ओ दोषी करार भऽ गेल छै तऽ हुनका जल्दी जल्दी फाँसीके सजा हेबाक चाही, जे कोइ सबक भेटतै समाजके, जे ककरो करैसँ पहिने एहि तरहके काज करैसँ पहिने 5 बेर सोचतै जे हम ककरा पर हाथ उठा रहल छी। तऽ हमसभ गेल रही, ओहिसँ पहिनहियो गेल रही, परिवारसँ मिलल रही, तऽ ओतऽ ओते गरीब परिवार छै, एकटा बच्चा कमेनहार, आब सोचि सकै छियै रेंट पर दिल्ली एनसीआर रेंट पर कई जगह पर रहैत हेतै आ की स्थिति हेतै, 5 आदमी डिपेंडेंट छलै हँ। तऽ हमर सबके इएह मांग अछि जे पैसा भेटबै, नौकरी भेटै, संगमे ओकर फाँसी जरूर होइ। तऽ अहूँ सबके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ सब बड़ा मुद्दाके उठेलियै हँ मिथिला मिररके माध्यमसँ। मिथिलाके हम सबसँ पैघ चैनल छी, तऽ हमर दिलसँ धन्यवाद दिअ। अक्सर अक्सर जे छै से ई देखल जाइ छै, एहन तरहक जखन गरीब परिवारमे एहन घटना होइ छै ताहिके बाद पूरा परिवार क्षतिग्रस्त भऽ जाइत अछि, कियाकि वएह कमाइ छलखिन हेँ आओर हुनके पर पूरा परिवार डिपेंड छलै। सबसँ बड़का बात छै जे 22-23 सालके उम्रमे ओ हुनकर कनियाके आब की हालत होइत हेतनि। आओर अहाँ सबके एखन जे मांग कऽ रहल छियै एहिपर कतेक लागि रहल अइ जे हमसब बिहारी एकजुट भऽ पाबि रहल छियै एहिपर, आओर एहि घटनाके केना आगू देख रहल छी? नमस्कार, हमर नाम शंकर कुमार झा छी आ हम ट्रेवल एजेंसी एतै जनपथमे चलबै छी। हम जे एहि पूरा घटनाके देखलियै हन, ई एगो तत्कालिक कारण छै जाहि लए हमसब छी। तत्कालिक कारण ई छै जे पांडव जीके मारि देल गेलनि हन। एकर जे मुख्य कारण छै से जे मारलखिन हन, जे एहि मानसिकताके लोक छथिन, सोचबाक ई चीज छै जे हुनका दिमागमे कतेक जहर भरल छै जे बिहारी नाम सुनला पर ओ गोली चला देथिन। तऽ ई जेना केओ आतंकवादी कतहु हमला करै छै तऽ ओ ओकर सुनियोजित तरीकासँ करै छै, ओकरा दिमागमे पहिले माइंड वॉश कयल जाइ छै, ओ जाहि कारणसँ होइ, ताहिके बाद एक दिन एहन होइ छै जे विस्फोट कऽ दै छै। तऽ ई जे ओकरा माइंड वॉश कयल गेलै हन, ताहिमे हमर सरकारसँ ई मांग रहत जे एकरा दूर करैके लेल, जेना तऽ पुलिस छै दिल्ली पुलिस, तऽ दिल्ली पुलिसमे बिहारके या मिथिलाके कते ओहिमे प्रतिशत छै, कते पुलिस छै? 2-4% छै। तऽ अहाँ ओकरा दिमागके केना ई हटा पेबै? ओकरा दिमागमे जे भरल छै रहतै। ताहि लए जे अगिला बहाली होइ तऽ मिथिलाके ज्यादा लोक जाय। चाहे राजनीतिके रूपमे देखियै तऽ जते हमर सबके सहभागिता छै, लोक कहै छै 40 लाख छथिन, तऽ 40 लाख लोक छथिन तऽ कतेक एम एल ए अपन छथि, कते एम पी, एगो एम पी अपन छथि? तऽ अहाँके आवाज तरीकासँ नहि गूंजत आओर हमेशा अहाँके अंडर एस्टिमेट कयल जायत। तऽ हम सरकारसँ मांग करब जे पांडव कुमारके जे न्याय तऽ भेटबाके चाही, साथ साथ ओहि हर बिहारीके न्याय भेटबाक चाही जकरा सने कतहु ने कतहु भेदभाव होइ छै, आ जे अधिकार ओकरा भेटबाक चाही, जे डिजर्व करै छै से डिजर्व नहि भऽ रहल छै। तऽ हमर मांग अइ जे एकरा तरीकासँ देखल जाय आओर एकरा एगो सिस्टमेटिक ढङ्गसँ बना कऽ आओर हमरा सबके देल जाय। सभक मांग एके छनि जे न्याय भेटै पांडव कुमार के और हुनकर परिवार के जे स्थिति छनि ताहिमे सुधार होय। जे सरकार मदद कऽ सकै छथि ओ तऽ सेकेंडरी पार्ट छै, पहिले प्राइमरी पार्ट ई छै जे सीबीआई जांच होय, कियाकि अगर दिल्ली पुलिस एकर जांच करतै तऽ ओ कखनो जांच सही तरीकासँ नहि हेतै। तऽ अहाँके की कहनाम अइ एहिठाम आओर कतऽसँ आयल छियै आंदोलन? बिल्कुल, सबसँ पहिने हम अपन परिचय दऽ दी। हमर घर मूलतः बिहार मधुबनी जिला अंतर्गत, हमर नाम सुनील ठाकुर छी और हम वर्तमान में भाजपा के मंडल अध्यक्ष पूर्वांचल मोर्चा कुंडली मंडल से सेहो छी। अतः पार्टी लाइन से हटि कऽ हमसब एक बिहारी के न्याय के लेल जंतर मंतर पर पहुंचल छी। हम इकट्ठे बुझै छियै जे जहन पुलवामा हत्या भेल रहै धर्म पूछि कऽ, ओहि पर मोदी जी ऑपरेशन सिंदूर चलेने रहथिन, तहिना एहिठाम राज्य पूछि कऽ हत्या भेलै हन एकटा बिहारीके, ओकरा प्रति आब रेखा गुप्ता जी या केंद्र सरकार में मोदी जी की करै छथिन ओकर हमर सबके इंतजार रहत। बहुत नीक बात कहलथि है जे पुलवामा हत्या भेल रहे तखन धर्म पूछि कऽ जे अहाँ हिंदू छी तऽ जाके बता देना प्रधानमंत्री को कि हिंदू हो इसीलिए मारे गए। तऽ आब जखन बिहारी के नाम पूछि कऽ बिहारी छी और ओहि क्षेत्रसँ छी तैं गोली मारल गेलै, तऽ आब मोदीजी द्वारा कोन ऑपरेशन चलतै? की लागि रहल छै आंदोलन के बाद की स्थिति बदलतै या फिर कोन तरहक अहाँ सबके मांग? देखियौ, मिथिला क्षेत्र के बेटा रहे पांडव जी और मिथिला बिहार खगड़िया के लाल के हत्या भए गेलै, बहुत ही दुखनीय छै। हिंदू मुसलमान अपन जगह पर छै, लेकिन एक बिहारी पूछ के हत्या करनाइ ई बहुत ही दुख के बात छै। जे 3टा मांग छै, हुनकर परिवार के सरकारी नौकरी और 1 करोड़ टका आओर जे छै से जे पुलिस हत्या केलकै ओकरा फांसी ई तऽ होबाके चाही। आओर सरकारके, केंद्र सरकारसँ हम आग्रह करबै जे मिथिलाके बेटा रहै, हम दिल्ली प्रदेश उपाध्यक्ष छी एमएसयू से, हम आग्रह करबै, हमरा पार्टी पॉलिटिक्स से कोनो लेना देना नहीं है, हम एक मैथिल छी और मैथिल बेटाके हत्या भेलै, सरकारसँ करबै जे न्याय भेटै, मैथिल बेटाके न्याय भेटै और जे पुलिसवला मारलकै ओकरा फांसी होय। जय मिथिला, जय मैथिली। बहुत नीक बात कहलथि है जे एतऽ पार्टी पॉलिटिक्ससँ किछु मतलब नहि छै, ओ बिहारी छलै, ओ मैथिल छलै और हमसब ई मांग करै छी जे ओहि बेटाके न्याय भेटबाक चाही। अहाँके की कहना? बिल्कुल बिल्कुल, हम कन्हैया भारद्वाज, हमहूँ मिथिलासँ बिलोंग करै छी, दरभंगासँ, आओर हम एहि दुआरे आयल छी कि एगो युवाके जे एना भेलै, काल्हिके डेटमे हमहूँ युवा छी, दिल्लीमे रहै छी, काल्हि हमरा साथ एना नहि हेबाक चाही आओर सब युवा इएह सोचै छथिन, तऽ हुनका न्याय बिल्कुल मिलबाक चाही आओर एगो मिथिलाञ्चलके छथिन तऽ बिल्कुल हेबाक चाही ई चीज हुनका लेल। एक बात सहयोगी के कहबनि कि कनि कैमरा के पैन कऽ कऽ देखाबै जे जे एतऽ अपना आपके ओहि पांडव कुमार के दुख से एकदम जुड़ल मानि रहल छथि ओ एतऽ पहुँच गेल छथि और लगातार 11-12 बजे से एतऽ लोक एहि रौद में पांडव कुमार के न्याय के लड़ाई एतऽ जंतर मंतर पर लड़ल जा रहल छै और आशा करै छी जे एहिके बाद सरकार के कान तक आवाज जरूर पहुँचतै और किछु न किछु आगू जे परिस्थिति बदलतै। हमरा सब, हमहूँ सब चाहै छियै, पत्रकार होइसँ पहिले एकटा इंसान छी और मानव होइके नाते चाहै छियनि जे ओहि बिहारी बच्चाके, ओहि बच्चाके पांडव कुमार के न्याय भेटबाक चाही और स्लोगन कुमार के न्याय भेटबाक चाही, देबऽ पड़तै और कहुना चाहे ओ दिल्ली पुलिस करे या सीबीआई करे या सरकार कोन तरह से करते, विपक्ष के प्रेशर से हो या पक्ष अपने पक्ष में बैसल या सत्ता में बैसल लोग अपने जागि जाइत, पांडव कुमार के न्याय भेटऽ पड़तै और ई जरूरत छै, मांग छै। तैं पूरा बिहारी, पूरा बिहार के लोक सब एतऽ जमा भऽ चुकल छथि जंतर मंतर पर। हमहूँ सब लगातार भोर से एतऽ बनल छी। एहि केस के जे अपडेट हेतै से अहाँ सब लोकनि तक पहुँचाबैत रहब और लगातार हमसब एहि केस से जुड़ल रहब। नमस्कार, धन्यवाद।